हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम मोमोज मिठाइ लऽ कऽ एलहुँ जे बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। चलू दोस्तों, हम बना कऽ देखबै छी। एतऽ हम मैदा लेलहुँ 1 कटोरी आओर अपना अनुसार मैदा कम या ज़्यादा लऽ सकै छी। आओर 2 चम्मच लेलहुँ सूजी, मिहिक्का सूजी, आओर मोटको सूजी अबै छै, लेकिन एतऽ हम मिहिक्का सूजी लेलियै। आओर 1 चम्मच गेहूँ आटा। एहि सबके हम बढ़िआँ जकाँ पहिलैये चालि लेने छलियै। अगर सूजी मोट यऽ तऽ मिक्सीमे पीस कऽ पातर कऽ सकै छियै मेहीन। आओर 2 चम्मच पिघलल घी दऽ देलियै। घीके स्थानपर रिफाइनो लऽ सकै छी। आओर एकरा हम 3 से 4 मिनट तक बढ़िआँ जकाँ हाथसँ मसैल लेबै। अगर एक हाथसँ नहि हैत तऽ दूओ हाथसँ, जेना खजुरिया आओर सबके डो तैयार करै छियै ने आटा, तेनाहिए। आओर मुट्ठी बन्धा गेलै, यानि तैयार भऽ गेलै। आओर ओहिके बाद एहिमे हम दऽ देबै ठण्डा दूध। ठण्डा दूधसँ एकरा हम सनबै, जेना रोटीके लेल आटा तैयार करै छियै डो, तेनाहिए हम तैयार करबै। आओर एक साथ हम ज्यादा दूध नहि देबै, कमे कमे दूध दऽ कऽ सानि लेबै। आओर हँ दोस्तों, दूधके स्थानपर पानिओ लऽ सकै छी। पानिओ, नॉर्मल पानि जे होइ छै, ओहोसँ बढ़िआँ जकाँ सानि सकै छी। आओर दूध एहिमे जे छै आओर लगतै तऽ आओर हल्का दूध हम दऽ देबै। ताहि दुआरे कनिए कनिए दूध देबै। ने हमरा टाइट गूँथैके छै, ने ज्यादा मुलायम, हमरा नॉर्मल गूँथैके छै, सानैके छै। जेना रोटीके जे आटा तैयार करै छियै, तेनाहिए हम तैयार करबै। आओर इहो तैयार करैमे 3 से 4 मिनट तक लागि जाइ छै। आओर दोस्तों, वीडियोके लास्ट तक जरूर देख लेब आओर लाइक जरूर कऽ लेब। आओर एकरा हम सानि कऽ 10 से 15 मिनट तक लेल छोड़ि देलियै। तामे एना हम 1 कपके बराबर खोआ छै। खोआ हम अपने तैयार कयने छी आओर खोआ 2 दिनके छै आ राखल छलै। ओहि दुआरे हम हाथसँ, चम्मचसँ, हाथ या चम्मच कोइ चीजसँ बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ देबै, जाहिसँ कि मुलायम भऽ जेतै आओर गुठली उठली नहि रहतै। आओर 1 चम्मचके बराबर हम कुटल काजू लऽ लेलियै आओर 1 चम्मचके बराबर बादाम। आओर एहिमे 3 से 4 इलायचीके दाना लऽ लेलियै कुटि कऽ, किएक तऽ इलायचीके छिलका हटा लेने छियै। आओर दोस्तों, बिना काजुओ बादामके बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर देखियौ, कतेक मुलायम बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब एना हम लोहिया लेलियै। लोहिया गरम भऽ गेल छै, गैसपर चढ़ा देने छियै आओर चाशनी हम तैयार करै छियै। 1 कटोरी चीनी तऽ 2 कटोरी पानि दऽ देलियै। कोइ चीज नाप हैत, गिलास चाहे कोइ चीज, तऽ अगर एक बेर देबै चीनी तऽ 2 बेर पानि दऽ देबै। आओर एतऽ हम दूगो इलायची कुटि कऽ लऽ लेलियै, जाहिसँ फ्लेवर टेस्ट बढ़िआँ आबै छै। आ 5 सँ 6 केसरके धागा। बिना केसरो देल बना सकै छी, जरूरत नहि छै। आओर देखियौ, कलर बढ़िआँ आबि गेलै। एकरा हम चाशनी जब तक तैयार भऽ रहल छै, तब तक लगभग 15 मिनट भऽ गेलै। आओर फेरो हम बढ़िआँ जकाँ हाथसँ मसैल लेबै। आओर आटा बढ़िआँ जकाँ सेट भऽ गेल छै, फुलि गेल छै। आओर अपना अनुसार लोइ काटि लेब। हम एतऽ कनि छोटे छोटे लोइ बना रहल छियै आओर बहुत ही सिम्पल तरीकासँ दोस्तों हम बना कऽ देखा रहल छी, जे कम समयमे बनि कऽ झटपटमे तैयार भऽ जाइ छै। आओर देखियौ, छोट छोट हम लोइ बना लेलियै, जेना पूरीके लोइ बनबै छियै आओर जेना पूरी बेलै छियै, तेनाहिए हम एकरा हम बेल लेबै। आओर दोस्तों, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब आओर ऑल बटन पर दबा देबै, जे हम वीडियो डालब तऽ अहाँके पास बहुत जल्दी पहुँच जायत। देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम बेल लेबै पूरी जकाँ आओर हल्के हाथसँ बेलबै। एके बेर मतलब दाबि कऽ नहि दऽ बेलबै हम। देखियौ, धीरे धीरे हम बेल लेलियै हम छोट छोट पूरीके। अपना अनुसार साइज छोट नम्हर रह सकै छी। आओर एना देखियौ, चाशनियो तैयार भऽ गेलै, चिपचिपाहट भऽ गेलै। जब तक चाशनी ठण्डा भऽ रहल छै, तब तक हम एहिमे पूरीमे ई खोआ दऽ कऽ भरि लै छियै। आओर चम्मच छोट छै तऽ एक एक चम्मच हम लगभगमे दऽ देलियै। देखियौ, आओर बहुत ही सिम्पल तरीकासँ देखियौ, हाथसँ एनाहिए कऽ पकड़ि लेबै आओर ऊपरसँ एना कऽ मोड़ि देबै तऽ डिजाइन बनि कऽ तैयार भऽ जेतै। आओर ई डिजाइन जे छै, बहुत तरहसँ डिजाइन बनै छै, लेकिन ई डिजाइन हमरा बहुत नीक लगैए। ओहि दुआरे हम सिम्पले तरीकासँ डिजाइन हम बना लेलियै। आओर देखियौ। एना कऽ कऽ बच्चा नम्हर सब कोइ, बच्चो लोग सब बना सकैए। बहुत ही सिम्पल तरीका छै बनबेनाइ। देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम सब मोमोज मिठाइ जे यऽ बनि कऽ तैयार भऽ गेलै। देखियौ, कते नीक डिजाइन लगै छै। आओर एना हम चाशनीके एक बॉलमे निकालि लेलियै। हल्का गरम छै चाशनी अखन, तैयो हम बॉलमे निकालि लेलियै। आओर एकरा हम चलनीसँ ढकि देबै, जाहिसँ कि ठण्डा होइत रहतै। आओर एना हम घी लेने छियै, घी गरम भऽ गेल छै। घीके स्थानपर रिफाइनोमे बना सकै छी, कोइ भी चीज तेलमे, सरसो तेल छोड़िकऽ। आओर गैसके फ्लेम जे छै तऽ मीडियमे रखबै, ज्यादा हीट नहि रखबै आओर ने ज्यादा कम रखबै, यानि मतलब जे ने ज्यादा तेज रखबै, ने कम रखबै, मीडियम रखबै। आओर जाहिसँ कि बढ़िआँ जकाँ तला जेतै, फ्राइ भऽ जेतै। आओर एहिमे हम कमे घी देने छियै, ताहि दुआरे लोहियाके हम कनि टेढ़ कऽ देलियै, जाहिसँ कि एक साइड घी रहतै, घी या रिफाइन, तऽ तलैमे आसानी हेतै। आओर एकरा हम उलट पुलट करैत रहबै। आओर देखियौ, आओर बहुत ही सिम्पल तरीकासँ दोस्तो बनबै छी। आओर चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब, लाइको जरूर करब आओर वीडियोके लास्ट तक जरूर देख लेब। देखियौ, सब कोइ बनबै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हमे तऽ बहुत ही सिम्पल तरीकासँ बनेलहुँ। आओर एकरा हम दू तरहसँ फ्राइ केलियै, एक हल्का केलियै आओर एक हल्का डार्क कऽ देलियै। आओर एना चाशनी जे छै, ओहो नॉर्मल भऽ गेल छै, ठण्डा आओर हल्का हल्का गरम छै मोमोज मिठाइ। आओर चाशनीमे हम दऽ देबै आओर एकरा हम बढ़िआँ जकाँ मिला लेबै। देखियौ, पूरा भरल छै अखन चाशनी। आब एकरा हम कलछुलसँ बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ देबै, मतलब अन्दर चलि जेतै, डुबा देबै। आओर एकरा हम लगभग 6 से 7 घण्टा तक छोड़ि देबै। देखियौ, मोमोजके जे नमकीन होइए, ओ बहुत खेने हैब, लेकिन हमरा तरीकासँ एक बेर मोमोजके मिठाइ जरूर दोस्तो बना कऽ खाउ। आओर देखियौ, लगभग 7 घण्टा भऽ गेलै आओर देखियौ, फूलि गेल छै। आओर बहुत छोट छोट हम ई मोमोजके मिठाइ जे यऽ से बनौने छियै। देखियौ, आओर ई मोमोज मिठाइके 10 से 15 दिनो तक स्टोर कऽ कऽ बना कऽ राखि सकै छी, जब मन तब खा सकै छी। देखियौ, कते नीक छै, बनि कऽ तैयार भऽ गेल छै। देखियौ, आओर खायमे तऽ बहुत ही टेस्टी लगै छै। हमरा एहिठाम तऽ सभके बहुत ही पसन्द केलखिन आओर हमरा मोमोज मिठाइ बार बार बनबऽ पड़ैए। आओर दोस्तों, लाइक, शेयर, कमेंट जरूर करब, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। फेरो हम एक नया पकवान लऽ कऽ अगिला वीडियोमे आयब। धन्यवाद।